एहन जे बात जे कहै छह तऽ नहि नीक बात भेलै हो भैया। से तब गलती अब हमरे में मान ले। हाँ, तऽ तोरे में गलती पूरा भेल कि आइ हो, जे विदेश जे रहला तऽ पूरे पैसा मौगिए के नाम पर करैत रहला आ जमीन जथा सब चीज मौगिए के नाम पर दे। इएह ने आजकल जमाना भऽ गेलै, आदमी के मौगी पर विश्वास करते हैं? एते मेहनत से लोग कमाइ है, खटाइ है, विदेश जाइ है, कतऽ जाइ है, आँय? आ घरमे अबै तऽ मौगी सबके तऽ दोसरे ड्रामा, ड्रामा देखै है, आँय? बड़ा टेंशनवला गप है। कनि जाइ छी, कनि गाँव घरके देखलियै, समाचार सब बुझलियै ने, तऽ हमरा तऽ हाँ भैया, है ठीक है। आ कथी कह सुनै छी ओकरा बारे में तऽ तू बुझ नहीं छा। हाँ, विदेश- एकरा बारे में हमरा पूरा था है के पूरा था विदेश से हमरा। एलो भरकर, विदेश से एलो, एकरा कहैत रहलियै भैया हो जे कुछ पैसा कमाइ छा तऽ कुछ अपनो नाम पर राखा। हाँ, सही बात है ने। बापो मतारी के नाम पर दह, कुछ बालो बच्चा के नाम पर दह, परिवार जे छै तऽ परिवारो के पूछ दह। ई से नहि समझलको, पूरे विश्वास केलको आ विश्वास के साथ में पूरे कऽ देलको। तखनी भेलै ई जे धान के धान गेल आ नवा के पग हो गेल, से बात हो। आ सुनो, कहै छै बदली भागि गेलै। आँय? भागि गेलै, ओकर सब जे ढौआ छलै आ जते बला खेत के सब छलैया सब लऽ कऽ भागि आब ओ करतै तऽ कथी करतै? आब ई रहि गेल लौ डंटा ओ कथी। एहन विश्वास केलकै ओ। पहिले से नहि सोचलकै। तो सुना ने भैया, तऽ भैया तऽ विश्वास केलकै तब ने धोखा खेलकै हो। ई तऽ भैया के समझदारी होना चाही जे कुछ पैसा अपनो रखै छी, कुछ पैसा बापो मतारी कभी के दै काल छी। हमरो फोन करै छलै तऽ हमरा बार बार समझाबै छलियै से भाई एना एना दिन राति गाँव घर के अथी अथी मतलब गाँव लिया नहि के से कनि अपना बारे में कुछ सोच, अपना बारे में समझा, ताहिके बाद अपन फैमिली ने रहता है मुश्किल है, लेकिन मिला कऽ जैसे काल्हिके दिनमे तोरा दिक्कत नहि। हमरा लग बार बार फोन करै छलै। टेंशन नहि कर, लेकिन आब की करबह? तोहर तऽ तू तऽ विश्वास केलह तऽ ई साथमे विश्वासघात भऽ गेलै। बैठ। लेकिन विदेश तू बहुते खटला, की की नहि केला तू, कोन कोन दुख समस्या, कोन तकलीफ काटि कऽ दू पैसा कमेला, जे परिवार है, धिया पुता है, तऽ तोरा तऽ ई नहि ने मालूम रह जे हमर परिवार एना निकलत। हमरा मालूम रहती तऽ कमे न होती, लेकिन गलती कैली हम ही। भाइयो कहैत रहे, माइयो कहैत रहे, बाबुओ कहैत रहे, कोनो के बात हम न मान न मानली। न मानला। आ ये सार के रंडी के बेटी के बात मनली हम। ओहो हो। से एकरा आज तऽ हम पढ़ा पढ़ा कऽ पढ़ा पढ़ा कऽ पढ़ा आइ पढ़ा हो कऽ तऽ विदेश में बर्बाद रहला केने। तऽ बड़ चिकन सँ कोरती नहि बुझाओ जे हमरा साथ एना करती। अरे फोन फोन करे तऽ साफा कहे मोटू धड़कन। ये लखा न कहे हम ई सार बुझाई त हमरा तोरा पागल जाल में बा। फंसा लेलक, तू बापो मतारी के भूल गेला, भाइयो सबके भूल गेला, आय आ तू मौगी के चक्कर में तू पूरे जमीन जथा, पूरे ढौआ खत्म सब चीज तू ओकरे नाम पर कर देलहा। आब ला ना, आब भेला ना, आब घंटा ला, आब तू टेंशन करै छा? आब ओल माइ लग जाइ छी तऽ कहै त जो ने, तऽ तोहर बड़की माइ लग जो ने, भैया लग जाइ छी तऽ कहै त जो ने तू अपन जेठ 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 जेठान। हाँ राम बहादुर भाई। ई जे काम से अखनी केलको, तोहर परिवार से केलको तऽ तोरा नीक बुझाइ छौ? अरे नीक तऽ न बुझाइ छै, लेकिन कथी करियै, हमरा जानकारी रहै। औ, एना चोखा- की सुना है ना। गांव समाज के मतलब रीति रिवाज बिगड़ रहल बिला ने, पूरा तरह से बिगड़ जेतै। ओ ताहि तऽ दुआरे सही है, तऽ ओ भैया तऽ विश्वास केलकै ने। भैया विश्वास के केलकै तऽ केकरो पर ओ विश्वास केलकै, लेकिन एकरा तऽ ई मालूम नहि रहै ने जे हमरा साथ एना हेतै। लेकिन ओ केहन रहै सोचह तऽ एकोरती सोचलकै जे कते मेहनत कऽ के पैसा कमाइए, कते कठिनसँ पैसा कमाइए, हमरा एते मानैए, आइ हमरा कोनो चीजके कमी लेकिन कमजोरी नहि करैए। गाँव घर लेकिन के से तऽ लेकिन- ओकरा समझक चाही ने। गांव घर आ भैया के गलती इएह है कि पूरे पैसा आ जते जगह जमीन लैत रहलै या सब मौगिए के नाम करैत रहलै या। हम तऽ तोरा अभियो मुँह पर चलते कहब। तोरा चलते हमरा गांव घर ने टोल पड़ोस सब पूरा घिना गेल। काल्हि तोहर केलको देखिए देखिए सब चीज होई ने, काल्हि परसू ओकर करते, कारण दिन ओकर करते, एना नहि कि पूरा टोल बिगड़ जेतै। से तऽ है, अब हम का करिए में तो। सुन भैया, हाँ? तोहर एतबे गलती है जे तू कमाइत रहलू बड़ चिकन। ई नहि कहै छै कि तू परिवार के नहि देख, परिवार के देख, परिवार के पैसा देला बड़ चिकन, बड़ खुशी के बात है, लेकिन कुछ तू अपनो रखता, कुछ जमीन तू अपनो रखता, कुछ बापो मतारी के रखता, कुछ परिवारों के दे। आब तऽ समझ में एलो ने? हमरा फोन अबै छै मोबाइल में हो। खैनी खेबा? बनाओ, खैनी खेबा? हाँ, बनाओ ना तो क्या। हेलो। हाँ संजय भैया। हाँ, सीखे से भैया साहब, बाजा बाजा। औ भैया, बड भारी बात हौ। कहो ना, की भेला? हौ, ई हगना भैया के जे घरवाली भागल छलैया तऽ हाँ, इहे के तऽ हम सब बतिया रहल छी, इहे तऽ गप सब कर। दौ मारते तऽ कनि हमर पहिले गप तऽ सुनो। सुनैत रहै छै ने, खाली पहिले ऊपरे ऊपरे लोकैत रहै छै। बाजा बाजा बाजा। हौ, छौड़ा ओकरा मतलब नैहरे के छौड़ा लऽ कऽ भागल है। ओहो, ओकरा नहिरे के छोड़ा लेके भागल। हाँ सुनो ना, इंडिया के मधुबनी में जाकर पकड़ेले है। अच्छा, पकड़ा गेलो। हाँ, तो हगना भैया अगर होते गांव घर में, हाँ। तो ओकरा कहियो जे दिनेश भाई जी पहले रही जे मेयर में जीतल। हाँ हाँ हाँ, तो ओकरा लऽ कऽ मतलब आबऽ लागिन, उ छौड़ा पकड़ा गेलै, मौगियो पकड़ा गेलै मगर। हाँ हाँ हाँ, ला ला, ठीक है ठीक है ठीक है, पकड़ा गेलै ना? पकड़ा गेलै, पकड़ा गेलै। अच्छा। रखै छी भैया, ले रखै छी हम। अच्छा, तो ठीक है, राख राख। ए, कथी कहलक, कथी कहलक बा? हम कहै छी बोलू पकड़ा गेलै। पकड़ा गेलै। हाँ। उठ उठ, तकै छी कतऽ, कतऽ कतऽ है, कतऽ है, कतऽ है, कतऽ कतऽ नहि कहै छै तब। भगना भैया के कहाँ पड़तै के? जाके भाई हम कोन करम ककरे थाकल छियै तोरा मालूम छौ? हाँ, हाँ। एहन कोनो काम छूटल नहीं के, बुझल ने? सही कहला हौ, सही कहला। सब चीज के लिए बड़ा था कि जीत बहुत जीत गेलियो। से तऽ छौ, से तऽ छौ। एहन एहन कान के तऽ हम देखते रहती, तऽ हम कहै छी वएह तऽ कुछ बड़ा कहै छै, था लगबा, था लगबा। हाँ, ले हमरा सब कनी कनी सब मालूमे छलै। हाँ, हाँ। हम तऽ था लागि गेलै। हाँ। गाड़ी निकालऽ जा, स्टार के वही धोते। धोइ दे, धो दे। एहन धोनाइ धोबै, एहन धोनाइ धोबै। जेकरो कहते जे हाँ जे आइ दिन। अरे रामचंद्र भाई। हाँ। कनिया तऽ पकड़ा गेलो, मालूम भेलै कि भेलै? पकड़ा गेलै। हाँ, पकड़ा गेलै। केने हो, केने हो? आ तोरा तऽ मालूम है तऽ हे, बिजनेस केना राना गेला, अब चंग भऽ गेल। हाँ। एक टाका बुझला। हाँ। ओकरा जे धोलैया जे लगतै तऽ बीच में नहि बजिहो। ई तऽ बीत गेल ने से दिनेश ए, केना दुलारी लियै? रहलै है बहुत। हाँ। दुलारू रहलै, कथी जे कहला? हो पटना करै कथी छ। कहला? हाँ रामचंद्र भाई। हाँ। तो घर से पकड़ा गेलो। पकड़ा गेलो। जाकर पकड़ल मनु मधुबनी जाकर। मधुबनी में पकड़ा गेलो? हाँ, ई जाल खिरा के कनी कनी सोर्स लगेलियै, बहुते सोर्स लगा के जाकर तऽ पकड़ल, बुझल? एक्शन। रामचंद्र भाई। हाँ। तोरा तऽ मालूम रहतो। हाँ, पुलिस के नौकरी हम रहते कि नहीं छियै, ई वर्दी से है रहते मिलल छौ। हम तऽ कभी काल रहते घुमि जाइत रहै छी भेस्ट ने, बुझलियै से गाँव घर ने केना केना की सब माहौल चलते दुआरे तोरा तऽ मालूमे होतो। से तऽ हम जानते बारी से हाँ। गाँव घर में एगो तुहे पढ़ल लिखल होशियार बारे। हाँ, ओ हो, हो, रघुना भैया कह। हाँ, देखिए, सुनै छौ, देखै छी पकड़ा सुनिए। गेलो कहानी। हाँ सुनै छी, हमहूँ पकड़ा गेलै, लेकिन अभी देखली हन न नु। तऽ अभिये तक बेचैनी लगले बा, अभी तक बेचैनी बा। बेचैनी। एक बात सुन ल, ओकरा जे अगर ढोलैया जे लगी हाँ। तऽ बीच में ना बोलिह। ए काहेला मार उड़ करबै, सीधे पकड़ के हाँ, ले। हाँ। काहेला मार करे भाई ये? सुनै छौ? एकरे एकरे सुनै छौ, एकरे वजह से बिगड़ले। ओकरा की करबै मालूम है? की करबै? आर्मी के मारि मारबै ओकरा। पुलिस के केहन मारि होइ छै मालूम है ने? जे उ काल्हि केहन बने- मारि मारबै जे बीच में तू कनबा खिचबा तऽ तोरो ओहि ढलैया कऽ देबौ। अरे मार उड़ तोरे काहेला करबै? तोरे तोरे लऽ कऽ मौगी बिगड़ल है कि, बुझल ने? आ टोल पड़ोस के तोरे के चढ़ावा पर बढ़ावा पर उ मौगी भग चल ना तो पहले पकड़ के ले आओ, मार पीट कहला के कोनो जरूरी है बाहर हमरा? जरूरी नहीं है क्या? अरे उ हमरा दिल में है, दिल में। तोरा दिल में है। इहे पर तऽ दिल में भके तऽ फील करै छ। दिल। देह दिल में भके तोरा फील करै छ। हौ, अभियो तक तोरा एकरा पर ओते प्रेम छ आ तोरा पर एकरा कनिको प्रेम नहि? आँय? अब से तऽ उहे जानते ना, हम तऽ अभी तक ले बहुत प्रेम करै छी ओकरा से। अभी तक प्रेम कर छो, ठीक है, तब चलो सब गोरा, चलो वही जाके, चलो। बुझला ने, वही जाके बातचीत कर केना की है, छोरो के पकड़ के चार छाड़ा के तो हम सीधे ढल्ला उतारि देते है। चल। ढल्ला ओकर एहन मारि मारबै ओ बाप नानी ने याद केलकै ने। जाय दिन सब केकरो एक साथ एहन करम तऽ करतै। छौड़ा के धोलाई कर। हाँ, आ लेकिन मौगी के धोलाई नहीं होबक चाही। मौगी के बचा दिए। मौगी के बचा दे, तोरा तोरा सब सेवा सब करे तोरे अपन तोरे तोरे कमी अभियो तो ओकरा चल, ओकरा चल। लेल थोड़ा दिल में ओते प्यार है। चल ना तो एक दू डंटा, एक दू डंटा न हटो। गाड़ी। नमस्ते, नमस्कार संपूर्ण साथी सबके। तऽ जी साथी सब, ई वीडियो जे हमसब बनाबि रहल छी, देशमे रहू चाहे परदेशमे, गाँव घरके जेना जे चलि रहल छै से आधारित वीडियो बनाबि रहल छी। तऽ अपने सबके वीडियो केहन लगै छै? अगर नीमन लगतै तऽ अपने सब कमेंटमे लिखके जरूर पठायब। हमरा सबके लेडीज नहि भेलासँ वीडियो ओते हिट नहि होइ छै, फिर भी हमसब प्रयास कऽ कऽ वीडियो बनबै छी अहाँ सबके लेल। तऽ एतेक कहैत हम संजय महरा विदा चाहै छी। नमस्ते, नमस्कार। नमस्कार, जय राम जी की। हम दिनेश महाराज, बुझलियै ने? अगर हमरा से कोइ त्रुटि भऽ गेल होत तऽ हमरा आरके क्षमा चाहै छी। हमसब गल्फ कंट्रीमे हमरा आरके हर चीजसँ प्रॉब्लम है, रूमसँ लऽ कऽ आ सब चीज देखऽ पड़ै, ताहि दुआरे, बुझलियै ने? लिअ, ठीक है, एतेक कहैत हम अहाँ सबके मतलब विदा चाहै छी। नमस्कार सब आदमी के। हमनी के वीडियो बनाबै छी, साच घटना कोनो घटैत है वही उधार से हमनी वीडियो बना रहल बारी। वही पता। हम इहे चाहम से वीडियो भी देख के आदमी लोग कुछ सुधर जाओ, इहे क्षमा चाहै छी। जँ अपने सबके वीडियो पसंद पड़ै छै, बढ़िआँ लगै छै, तऽ जरूर लाइक शेयर करब। अपने सब सपोर्ट करबै गाँव तऽ जरूर घरके हमसब आधारित पर हमसब वीडियो बना रहल छी। जब जरूर अहाँ सब अगर सपोर्ट करबै तऽ जरूर आगाँ बढ़बै। तऽ नमस्ते एतेक कहैत, अगर कोनो गलती भऽ जेतै गलती तऽ हमरा तऽ हाथ जोड़िके, दसो हाथी जोड़िके अहाँ सबके माफी माँगै छी। माफ करब। नमस्ते।